चटनी कऽ देब तऽ बाबू खा कनिया। हाँ बाबूजी। छौड़ा के नहीं देखै छियै, कोना गेलै? तो कहे के नहीं गेलखिन। लियो बैसो, लियो बैसो। हमरा तऽ बड़ा टेंशन भऽ रहल ये, की करू नहीं करू, बड़ा समस्या। कथी भेलै बाबू? टोला पर कोई चलऽ नहीं दऽ रहल छै, जतऽ जेतै ततऽ जैले डुआ के धिया पुता कहिया हेतौ कहिया हेतौ, की भेलौ कतौ बाहरो चेक करा कहै छै, की करियै? अब अहाँके हमर हाथ के बात है बाबू, अब कतनो गांव के आदमी कहते तो कथी करे सकबै, सब तो भगवान के अथी दया दृष्टि है ना, देते तो देते आ नहीं देते तो कथी करबै। वएह बात छै ने, भगवान कते निर्दयी भऽ गेलै की जाने गेलियै, एकोटा दऽ देतियै कम से कम, कते घर देखत केहन सुनसान बुझाइ छै। कहे बाबू दुखियारी के परीक्षा ले है बेसी भगवान से भऽ रहल, कथी करे कथी करी कहू ना, हमरो मारे लोग कहे तान पता ना बझनिया बझनिया कथी कथी कहे, लेकिन हम कथी करिए, छाती पर मुक्का दऽ के बैस रहै छी, चुप रहै छी। कते राजे राजे बोलिए, कते दवाई दारू केलिए, अखन तक किछु नहि भेल। माथा सब छमा जाइ है एकदम, कतबो कुछो करबै तै माथा नहीं जाय वाला, रंग बिरंग के दवाई खाद सब धऽ के एकदम सब। केना हो भैया हाल खबर? ठीक है बउआ रे, बड़ बढ़िया है। की हो भैया, भौजी के बच्चा नहीं हुए तो तू अपने जन्मा ले ने गो बच्चा? देसी ने बात से कह दै छियै, नहीं है तै ने सब ताना मारै छै। ई नहीं होय है तो बझनिया के मार पीट के भगावे ने घर से, कैला रखने छ? तो गेलै ऐसा हमरा दिमाग ने सड़को से कह दै छियै, ओकरा भगा दो, तू दोसर बियाह कर लेबे तबे त तोरा ठीक बुझल ने, तब बच्चा के मुंह देख सकबह, ओना त कहियो नहीं देखबह। तोरा से जे जे पछाड़ी बियाह केलके तेरा तीन तीन गो बच्चा है, तोरा अभी तक एकोटा नहीं भेल। तो कैला हमरा सुनबै छै से बात है त है, वो अपना में खुश है, हम अपना में खुश छी। तू ओतना आइते रहबै के मतलब सब ना बाजे के बाजे। हां वही हम निकल तो ऐसा सही गप के तो आने लगे। हां एक बीत के छड़ा सब काल्हि के आयल, दूगो धिया पुता भऽ गेलै तऽ बड़का सिंह नांगर भऽ गेलै। हमरा नहीं भेल तऽ हम कथी करू, भगवान नहीं दै है तऽ हम कथी करियै, जबरदस्ती ककरो मारि दिए पीट दिए, घर से नहीं बाहर निकल के अथी होइया, निकलै छी तऽ सब ताना मारैया। कुछो भेलै नहीं भेलै ओइसँ हमरा कोन मतलब है। ये लड्डुआ कथी भेलै एको गो धिया पुता है पेट में की हो? तला ना तो ही निकाल तला ना, तोरे बड़ होय तो दे दे चार गो बच्चा। हम कहा कुछ कहलिए बहु बाजी ना त बाजी नहीं कह, त बाजी रे अपना घर में तोरा घर में मांगा जाय है हैं, अब बड़ बकरी के बच्चा छै 6 महीना पर बियाह छै त ला चार गो बच्चा कैला से बेसी ने बात से कह दै छी बाजी ने त बाजी। तोला के एगो घंटी भ गेलै जत जा लडवा टन टन बच्चा बच्चा करैया, नहीं हमरा बच्चा के जरूर। हां त नहीं त हम कथि कहलिए त बाजा खसो तोरा लोल लोल बाहरी कहि के दिमाग नाम के बेसी ने हमरा मुंह लगा के ए जाओ ने हमरा सब मुंह बजैया बच्चा नहीं है हमरा पेट में, हम निकाल के एकरा दऽ दियै खेलवा लागी सहिया कटी सब, ये अपना सह के करे जा काट ले जाय जो, नहीं है बच्चा नहीं है बच्चा। हां यावे लगा सहिया कटी सुगर के बच्चा लगा 6 गो का बियाह छै त हमरा केला कहै छै। फिर लडुआ हल्ला ककरा करे ककरा गार पड़ी, फिर हम कथी भ गेल की जाने गेलिए सब दिन एतनी खाली हमरे मान सम्मान कर कहू का, ये हमरा कतो बात भेलैया। ई भगवान एते झगड़ा करे चुपचाप रहते से नहीं है, दिमाग खा के धऽ दैया भैया कथी भई बड़ी सब कथी भेलै कैला ना झगड़ा कथी भेलै, हमरा त नसीबे जरि गेलै जहिया बियाह भऽ के एलै तहिया सँ आइ 6 साल 7 साल भऽ गेलै, हमरा सब पाछा पाछा के 3 गो के धिया पुता है, आ हमरा सब कहैया कथी नहीं होय घरवाली के त अपनो भऽ न जो अपनो धिया पुता जन्मो ना कम केना का जीबै छी दुनिया में। ए बेटा दुनिया के बात तू नहीं कते से झगड़बी, सुन ले आ चुप भ जो, की करबी? तो समाजो के बुझा चाहे ना नहीं होय तब कथी करिए, छाती पीट के बढ़ जा, कतबो छाती पीटबै तब ओकरा धिया पुता नहीं है ओ बाबा लाता, हमरा कोन गलती है? हम कथी करबै कहू ना, भगवान साल के हमरा दुख दिएला ने कथी करबै? सब कही जे एकरा भगा दही एना कर दही, हम कथी करू, हमरा कुछ नहीं आया भगवान, ऐसे निमर कैला ने मर गेलिया। अरे बउआ चुप ना, अरे भगवान के घर में देर छै नेर नहीं छै बुझली ने। हे भगवान जै दिन हमरा घर एकोटा हमर बेटा के संतान होते तोरा हम लड्डू चढ़ेब आ पूरे गौआ के बांटबे, सबके मुंह हम बंद कर देबै। तो त तो एक नंबर के बक्की चूसा हो बा छठियारो में भोज कर कहता त बाबा डिरियै बा तो कैला बजे चल लरू पर सब। अरे बेटा तू चिंता नहीं कर, भोज नहीं हेते बात के बात है, लेकिन भ गेलै त लड्डू हम जरूर बांटबै। चुप ना चुप नहीं हम कहै छियै जखनी भेलै हम कहै छियै भगवान के कहिया खुशी के दिन देखै बा। ये 100 दिन पेट खाऊ के यार के घरे घरे जाकर नहीं हम खूब का खिएली पिएली त फेर हमर नाम नहीं। चलो चलो कल में चलो मुंह धोवाला चलो। ओ बाबा अब एगो बच्चा खातिर हमरा लगता ना मारैया। सर्दी खांसी सब मन सक सक बेबी। हां रैया ना कैला माथा हाथ देने छै कथी भेलौ? हम की कहियो हमरा घर वाली के उल्टी पर उल्टी होए त उल्टी होए त माथा हाथ देला सब होतै कि दवाई बीरो करेतै? हे तू बात नहीं बुझला। नहीं ओकरा पेट में बौआ है। उल्टी होए है त बौआ भ जाय है? हां पहले पहले वह लक्षण होए बुझला ने। अच्छा तब बुझ जाए पेट में बच्चा है। हां ठीक है त होबा तोरा त दिन दुगुना रात चौगुना हो खेला बढ़िया से। क्या तैया के दैया आ गई हो उल्टी कर रही अब तो खुशी से दम बई खूब का ये दैया के दैया। ये सुनो ना केहन आदमी है हम बीमार छी आहिस्ते आहिस्ते भाई गेले बजेबो केली त नहीं समझ गए। अब ओ बाबू के कभी दवाई आनि दिएला। देखो कते मजा आयल काटी गए ले मुंह में कर ले मुंह में कर जल्दी से ले भर न गए धिया पुता वाला खुशखबरी लाका काला भरा धिया पुता भेलैया। आई रे दिवाली सुनो जी घर वाली मेरा फूलों ने घर में उल्टी किया है। अरे आज हम अरे आज हम बाप बनने वाला है। अरे आज मैंने बाप बनने वाला है। यार हमरा फूलों के पेट में बच्चा भेलै हम तो खुशी छियै। अगे कत गेल गए सुगर के बच्चा गो का तोही के बियाह छी ओहिना हमरा सनकबै छै। आय हमरा घर वाली के पेट में बच्चा भ गेल त भ गेल ले मुंह मीठ कर भ गेलै। हां भ गेलै उल्टी पर उल्टी करैया। आब त हम देखियै 6-7 महीना के बाद चिलका खेलबैत रहबै। ये बढ़िया बात है ना तब त बढ़िया बात अपन अपन मुंह में गुह ठूस आ छठियार ने भोज खाय ला अभी है देखियै के छहर महर क दै छी। त होय दियौ ना तब ने छठियार करबै। गदिया के पहिले बाजी तते उल्टी केलकै या लड्डुओ के भगवान सुने लेलकै कते खुशी बाप रे ये नचते जाई। गए सुन ना पूरा गांव में लड्डू बटलियै या ई छठम डिब्बा है। ये बड़ खुशी बुझाइ त खुशी पहिले होबा त दही कोरा में लेबे कन्हा पर बकवा भर गांव माछ के कुटिया बटबे। हे हां मागी एते कम खुशी भेलै आदमी। हाय हाय काका हो गोर लगे जा फिर बात जा फिर बाबा हां ला ला रुखा कथी भेलै से उल्टी पा उल्टी करे है हमर घर वाली के पेट में बौआ भ गेलै। नगर के लोग कहै छलिया जे बझनिया है बझनिया है देखला है बझनिया के कमाल। ला खुश रहा यार या गीत गबते गबते जाइ छियै। यार 35 उम्र को बझनिया उम्र को सलाम है उल्टी तेरी कथी वाली नजर को सलाम। लधार मुंह मिठ कर कैला कोन खुशखबरी है? उल्टी करे हमरो घर वाली पेटे बच्चा भ गेलै। खाली उल्टी करिए हम तो दंग दंग से छठम डिब्बा परसै छियै। छठम डिब्बा? हां बाप के नाम साग पात आ बेटा के नाम परोर। पिंगला तो अपने एक नंबर के मक्की चूसा ई साथ नचते नचते लड्डू बाटे। है कथी के भीड़ है कथी के भीड़ है ले प्रसादी खा जा ले बौआ ले धा खुशी से ले बौआ ले धा ले कर करी काता हूं ले लेता हूं ले लेता हूं ले धार ना जो कहिया ही माय के जे लडुआ के घर वाली के उल्टी भेलैया पेट में बौआ भ गेलै। लियै भौजी लू लू धरू धार जमे गोरा के कहै छौ छठियार में धूमधाम से डीजे पर नचबाव आ भोज करब अमृत ना जमे गोरा ले ना के छ बाकी ई हो काका बाप मोरे अनहरिया रात में बेटा के नाम पावर हाउस। ए कथि भेल तोरा दिमाग? ए तोर बेटा त चारू गांव में घूम घूम के लड्डू बाटे हा। लड्डू बाटे? हां, कोई हमरा कन्या के उल्टी पर उल्टी होय है। हैं? हां, कहा ने तो कन्या के पेट में बच्चा हा। कथि? हां। है? हां, देखो ना तोर बेटा चारू गांव में नाचते नाचते लड्डू बाटे। अरे यार त हम बाबा भजबे बाबा भगवे बाबा भगले बाबा बाबा बाबा। हो ना कइला लड्डू बाटे छे रे हमहु बाटबै, लेकिन तोरा बेसी पाई के त नहीं ने बाटल के कते बाटल के रे मक्की चले बात तोरा से हम बच्ची हम नै छी। ए तारी के हम बाबा अगले हमरा कदी के टेंशन छे। आज तारी के पार्टी में पार्टी भत में भत करबे त काल बाबा भेलिए त ने। ए तेरी के ए हम त बाबा बनबै बाबा बनबै। आब के हमरा कहते जे हमर बेटा के नहीं है धिया पुता तकरा त हम हां तारी के बाबा बनबै बाबा हम त बाबा बनबै बाबा बनबै बाबा। ए बाबा बाबू अजय कथि भेलै बाबा बनबै बाबा बनबै यो बाबू हम त बाबा बनबै बाबा। ए कनिया तेरी के खस्सी पर खस्सी हम मर्डर करबे खस्सी के। ए खस्सी कटोय नहीं तो तोरा अगल बगल में पूरा खस्सी के मुरा लटकेबै आ सब मुरा भै भै करते। पहिले भेलै कथि? अरे हम त सुनली त हम त बता भगली लड्डुआ पूरा गांव में लड्डू बांट रहल छै। लड्डू कइला कइला? अरे ई बात हमरा जे चुप पहले तोरा पेट में जब बौआ चलते दीवारे। बौआ हैं के कहल के बौआ है? बौआ हां के कहल के? लड्डुआ त पूरे टोल में बांट देल के लड्डू। हे भगवान, रात में बेसी तरुआ खा लेली त हमरा रात भर 2 बजे टॉयलेट भेलै, पेट झड़ते के झड़ते उल्टी भेते के भेते, बाप रे बाप। आ तखन त उल्टी जे होय चलै त कतने कतनो बोलैली ओकरा त खुशी भ के चलि गेलै, सुनल के ने बात हमर। आउ से बात छै। बौआ सुबह कत से एतै? होय के राति त कहिया भ जैती ने गैस से चार सब टा पाई हमर बर्बाद क देलक, सब सपना में पानी फेंक देल के। ए अब अब कहियो उठे बाहर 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 अब हे तेरी का छी बाहर अब छी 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 बाहर अब बाहर अब सब हमर सपना बर्बाद हो गेल, बर्बाद क के धो। अरे करबा जते करवाइए कोला काल से फिर लड्डू नहीं बटेते। अरे बाप तोहरा याला बेला रे बउआ सावधान देतौ लुटाई रे बाप, तोहर वादा पूरा केलिया हम 10 कार्टून बेच लेलिया 11 में एते बाकी रह गेलै। कन्या इधर आता। अरे कौन तू वादा पूरा कर ले? काती के तू लड्डू बटली पूरा गांव पर। ए चलवा तू त छला है ना खुशी से पागल भ जीता। कन्या उल्टी चल गई जा। अरे उल्टी चल गई से बात हमरो कहल गए। अरे सारा धुआ करत करत मरे चली कतनो बोलली त तू देखली एक बाजे चारवा कहि का। ए त उल्टी करे छै त बौआ हो ना पेट में। ए भगवान, रात में बेसी तरुआ खा लेने चली तेल में का त हमरा एसिडिटी भ गेलै, उल्टी पर उल्टी पेट झरी पर पेट झरी होय है। आ कोई दवाई आने वाला नहीं है। आ झूठे के बौआ भेलै बौआ भेलै कहने हे भगवान। कते पाई बर्बाद केली बाज आब। ए नहीं बेसी बात कहै छौ कते पाई तू बर्बाद केले? सुन ना 10 कार्टून में 2-2 किलो का लेने छलिया 20 किलो भगवान का पाई के ना आ 22 किलो में कनी बाकी होते। देख देख पहिले पकड़ै छै पहिले तोरा के सिकल को उल्टी होइ छै त तोरा के सिकल कोई बात आइ हमरा पीपी कहल के या पहिले तू उल्टी होय त कथि बौआ होय त उल्टी होय है, पेट खराब होय गैस होय त उल्टी नहीं होय है। क्या बात है हमरा उल्टी है एकर मतलब की भेलै कहता? आउ बौआ है आउ के कथि भेलै? गई पाई बर्बाद क देलको कैला आइ पूरा कनिया के गैस्ट्रिक छै 2 दिन से पेट धरैये उल्टी न आ तकरा ई लड्डू बटै चले। ऐसा एक सुग्गर से बियाह करती 6टा बच्चा एके बेर में। बक धो छी कहि के त सही बात कहै छी त कहै छी बच्चा है लड्डू बटल। ये टुनकी वाला कहल कहिया जिंदगी में पहिले बात। अरे बौआ हे कनी हमरा माहौल शांत दे, कनी माहौल शांत दे। बौआ ई बता रो तू कहिया से डॉक्टरी पढ़ले? डॉक्टरी हम का पढ़ने छियै? त तू हमरा घर के पाई किया ले लुटेला से कह दे। हम तो घर के केला पाई लुटेब। हां लडुआ के तू कहला उल्टी होय छै त पेट में बौआ रहि छै। उ हम कहले हमरा घर वाली के उल्टी होय है से कहलिए ता क्या दैया के चरवा कोई के 20 किलो लड़ू हमर लुटा गेल। आइया सही में धिया पुता नहीं हां, झूठ नहीं बाज है, झूठ नहीं बाज, अखनी बेइज्जती भाजा भर गांव में। झूठ कैला बजबै होती तो हम नहीं कहती, अपने कहती ना। हमरा ये एसिडिटी भ गेलै, कोई दवाई आने वाला आबे नहीं करे। गनी सोखिया गनी सोख। अरे वैसे बढ़िया तू नहीं हेता त हमनी पुतरे रहते उ बढ़िया छले। पहले सलामी होय हम भर गांव सलामी द एलिए, आब होबे करते कथी। हां होतै काई है यहाँ गेली कि नहीं गेली घर से हम बेसतर कर देते। हमरा कहै छली सुगर जका छ छ जन्म बच्चा पर रे भीतर लोग सुनते त की कहते उठा ने दवाई आई नंबर पेट दुखाए आई। अच्छा हम अभी जाय छी। तोहर केहन पेट हो देखलै, तोहर बात झूठ निकलला त हमरा घर वाली के साथ निकलला ने। तोहर करिया के उल्टी भेलै त धिया पुता हमर करिया के भेलै त पत्थरी। भोज खेदा भागला के गेला के घर पर बाबे ते लम त फेकाइए। अरे चल तोरा हम